बिल्कुल हो जाएगा आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के, आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के। मेरे दिल में तू ही रहना है, तुझे दिल में मैं भी रहना, तू प्यारी प्यारी बन के आए हो मेरे जिंदगी। कनिया, हे कनिया, कनिया कतऽ गेला? आबो देख, पूरा मूंग तोड़ि देलियो। रौदा से परेशान परेशान रहलियो भऽ गेल। क्या जलखै उलखै बनेने छ तऽ लबा खा लै छी दूगो रोटी। बड भूख लागि गेल, बड भूख। खाना धरा। पीना नहीं बनैलिया? हाँ, खाना पीना केला नहीं बनेला है? घर में सब सामान छिते है, बना दी ता कनिका, भूख लागल है। कोन ठेना हम कछि भी कऽ देब। कना खाना बना के एकरा खिबै छी बाबूजी के। केना टेढ़ हो के बोली? कहै छै कमाइ कमाइ धोती वाला खाइ नौटी वाला। तऽ नहि, हम नहि कमाइ छी। हम अभी खेरी तोड़ के नहि आनलियै ने। हम तऽ नहि बुझाइ एनी से एनी घूमै छी ने। ज्यादा हमरा ना नहीं बस से कह दी छन हम आय कथी खाना पीना, कथी खाना पीना, खाली 24 घंटा खाना दा खाना दा खाइ लागी। हाँ, भरि दिन 10 बजे बे खाना मांगे लागी। सब सब जते परपटी सब चीज हमरे आ तोहर धाक चली है ने, तोहर धाक चली है। हमर सिया के सब कुछ छै, हमर सिया के घर छै। हाँ तोरा, हाँ तोहर साया राखि देने है। अनहे तो बियाह राखि देने के है। आयल छी, उधर के नहीं आयल हाँ। छी, से लोग हमरा पते गर्मी छा। तऽ पुतहु ता, तऽ पुतहु जाके रह, पुतहु जाके रह, बुझला? ज्यादा हमरा नहीं बस से कह दिन छै ने हम जाखी ना तसिया खाना पीना होना तो बना के नहीं खियो वाला छै, हम नौकर नहीं छी घर के। अच्छा ठीक है, ठीक है, हम जइबे करै छी, मगर एकटा बात याद कला, आइ निकाल तोरा हम देखा देबो, देखा देबो तोरा हम। कथी देखा देलती? कथी? लिल्ला कऽ के देखा देबो। लिल्ला कऽ के दुनू प्राणी के। हम अभी के जइबे करै छी, भूखले प्यासले। दुनू प्राणी के कुछ नहीं क्यों कर सकते, कुछ नहीं। समय बताओ तो बड़का तोरा आइ निकाल भारी पड़तो, बड़का भारी पड़तो। हाँ हाँ, गोली मार देथिन गोली, हम डरा जबै। हम डराय वाली मौगी नहीं छियै, हमरा नाम छै बेलना चकलापुर वाली। गोली नहीं मारबो, गोर पर गिराबो, गोर पर। कुछो पर नहीं गिरे वाला छै, कुछो पर नहीं। हाँ। कोनो हमर सियामा सिया हमर कोनो कमाई खटाई नहीं या से हमरा कोनो डर या। हाँ? पोता बुढ़वा नहीं तन जे निसा ते निसा खाली खाइ लागे, खाली खाइ लागे। कोन ठेना हम घाव कऽ देब, खाइ लागे कान एकरा बना के दै छी खाइ लागे। भिंडी रोपलियै हन, लेकिन आब जे है से फूल बतिया दिअ लगलै। चोरनिया सब जे है से चोरा चोरा के तोड़ि ले है हैं, लेकिन पूरा बाड़ी के जे है से आब बेरह पड़तै, नहीं तऽ चोरनिया सब रह देतै कते फूल मनुकबा छै बतिया। रे। हाँ बाबू। मनुकबा। की भेला? हाँ तो अतः भिंडी देख, अतः भिंडी देख। हम भरि भरि दिन मूंग तोड़ के आनलियो, गेलियो कन पुतौआ से खाना मांगे, हमरा ऊपर ताना मारी हो। हम अकेले बना के खा लेलियै, हाला नहीं बनेलियै, नहीं बनेलियै। तू पुतौ के केला कलंक लगबै छ, खाना बनतै तऽ तोरा कहूँ खाय ला नहीं देता। जाके देखी घर, जाके देखी, एके टंगरी पर नाची हो, एके टंगरी पर नाच रहल हो। अते दिन नचबे नहीं करै छलै, आइ हमर घरवाली नाचै है। हाँ, नचनी हो तो नचनी हो, जाके देखी ना। कैला ओकर जे है से आगि उठबै छ तू, कैला बाबू, कैला ने तोरा दिमाग में घुसै है। रे इतने टाके रह से एते टाके कह देलियो, हम ही तोरा घर में आगि उठा लै छियो। तोरा बौ भऽ गेलै तऽ बौ लगे कूदै छै, कूदै छै ने। तू कहै ला की चाहै छ? नहीं खाय ला मिलला? नहीं देलकौ हँ। खाना बनल हेतै तऽ अपने लऽ के एतऽ जा, बथानी पर बैठिए। हाँ, तऽ हम जेबे करै छी। हरदम जे है से नचल फिरैत रहै छै तू, आ कहैत रहै छै हमर घरवाली नचे। हाँ, तऽ जाके देखी घर, हम जाइ छियौ। हाँ तऽ जा ना, जल्दी जाइ छी लऽ के आ। कहै ला। हमरो बाबू के की भऽ गेल है से नहि जानि, हरदम जे है से कोनो ने कोनो, कोनो ने कोनो जे है से उलहन दैते रहै छै। हमर घरवाली जेना तते जे है से ओकरा दिक्कत दै है, तते दिक्कत दै है। बाप रे बाप, बड़ मीठ आम है, बड़ मीठ। सैने 2 किलो आम किन लिया, आ मजा से खाइ छियै, अपन पेट भरता भर ना जाय जनता। खाइ दे हमरा। बेला चकला पुरवाली। रे भाई, हमरा देखलियै तऽ कोना लगलियै? आँय, आम खाइ छलियै तऽ नहि कानै छलियै? नहि सुख से कानै छी हम कि हम दुख से हम कानै छी? अच्छा, दुख से कानै छियै? कथी भऽ गेल, कथी भऽ गेल रे? आम खाइ छलियै तऽ जे है से दुख नहि छल? आँय, आ आम खा आ हम एलियै तऽ दुख भऽ गेल? नहीं सुनू ना। कथी सुनू? बाबा खाना बन गेल छलिया। हाँ। आ बाबू खाना मांगे लगी हमरा छलिया, तो कहलिया बाबू कनी देर रुक के जाओ ना, खाना दै छी खाय लागे। ओइ लागे बाबा चमक के भगल गा, आ को हमरा गेल बात दे चल गेल हमरा बाप के। अरे बुझै छियै, जब बुढ़बा तमसा छै तऽ ओकरा कैला जे है से मतलब मुँह लगेलियै ओकरा आ से? एतने ना ए? हमर बाप के कथी के छलै भीख मांगे। हे भगवान, बुढ़बा हमरा लग जाके कहै छै तोहर बहू जाइ से एके टांग पर नचै हो। खाय ला गेलियै मांगे ला तऽ खाय ला नहि देलकै। अरे, आब ओतऽ अहीं के जे है से बात कहलक घर पर लगा। अहाँके लगैया कि हम बाबू के कुछो कहि सकै छी? नहि, हमरा नहि लगै है अहाँके जे है से बाबूए हाथ दूगो बाबू बात के कहलक। हम केते बाबू अपन बाप से भी ज्यादा हम प्यार करै छी बाबू के। अस्से बाबू हमरा मारे। अच्छा कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, बुढ़बा के हम समझा देबै, हम समझा देबै। अहाँ जे है से अते नहीं अथी करू, अते नहीं करू। खाओ खाओ, आम खाइ छलियै, खा लू खा लू। खा लिया। खा लू ना तऽ आब की करबै? अहाँ ला नहीं है। हमरा लए नहीं है, कोनो बात नहीं। कनी खा लिया ना। अरे कोनो बात नहीं, खाओ ना अहाँ, हम खा लेबै। भात और बनेने छियै। हाँ, बना। अच्छा आम खा लिया, ताहिके बाद हमरा काटि के नहि खाओ। पैर हाथ धो के आबै छी, मुँह हाथ धो के, बुझलियै? अरे मर्दबा, तोरा बुझाइ पड़ी हँ कि हम बड़ मानै छी बुढ़बा के, बड़ मानै छी। तिहन कोना झोंटी छियै से झटाइले है। हम ओकरा देबै खाना बना के खाइ लागे, अपने हम करै छी आ खाइ छी मजा ठास या। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, मुझसे घर जाना है, साल में दूगो को बच्चा जन्माना है, मुझे से घर जाना। डार्लिंग डार्लिंग, साल में दूगो बच्चा नहीं जलवाना है। बात, हाँ बात समझे? आप कोनो बकरी थोड़ी है, 9 महीना पर जलवाना है, 9 महीना पर जलवाना है। लेकिन दूगो बच्चा एक बार जन्माएगा। हाँ बिल्कुल हो जाएगा, बिल्कुल हो जाएगा। आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बनके, आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बनके, मेरे दिल में तू ही रहना है, तुझे दिल में मैं भी रहना, तू प्यारी प्यारी बनके आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बनके। सिया जी खाओ नीक से, खूब खा खा के मोटाओ। आय देखियो खा खा के तऽ मोटेबे करबै, लेकिन जे है से बाबू ओते जे पिनपिनाइत रहै छै ने तऽ हमरा गुस्सा चढ़ैत रहै है हमरो, लेकिन की करबै आखिर तऽ बाबू है ने, ये एगो बात तऽ बर्दाश्ते कऽ के ने रहऽ पड़तै। छोड़ू न, कतहु जाउ चाहे नहि जाउ, आय ओकरा से कोनो लेना देना अपना सबके? है, केहन कोन जरै तक न तऽ अपना जी कमाइन तक है, अरे छोड़ू बुझलियै? ना। मगर अपना जी का थोड़ा मानै छै, आम बिरान से बतर हाल करै छै अपना सबके। आ बूढ़ पुरान छै, बुझलियै ने? बूढ़ पुरान के बात के ओते नहि धरे के चाही, बुझलियै? दोस्त जे है से एगो बात बर्दाश्त कऽ के रहू। बर्दाश्त के कर रहै छी हम, झगड़ा लड़ाई लेकिन नहि अहाँ करै। दालि फ्राई जे बनेने छियै, बाप रे बाप, अहाँके हाथ में जादू है। के माय के माय, हमरे नाम छी बेलना चकला पुरवानी, बुझलियै? जे एक बाजी कुछो बना लै छी ना तऽ औरी चट चट के लोग खाइ छै। लू ना, खाओ ना। हूँ नहीं। लो, पेन के खा लियो। हाँ, नहीं। अरे ई प्यार बढ़े है, खा लू। अरे कोई अपना घर वाले के खिबै देता है, हम खिबै छी क्या? तो साथ में खेला से प्यार बढ़े है ना बाबू। और ई जे है से खिएने हेतै नहीं खिएने हेतै। आओ। खाउ ना। हैं हाँ, ये बुढ़वा के नहीं देखै छियै। डार्लिंग देखिए, यही मेरा प्रॉपर्टी है। आप पैसा कौड़ी के लिए टेंशन नहीं कीजिए, मेरे पास 10 बीघा जमीन है, पूरा आपको नाम कर देगा। अच्छा। हाँ, आइए आइए। यही घर है? हाँ, यही घर। अरे अरे वाह। है, है, है। कोठली अपना ही है। ई के है ये? टेंशन नहीं करना है। बाबू। हाँ। ई कथी, ई कथी केलहौ? कथी के लिए? बियाह के लिए। कथी के लिए? बिया। हाँ। ए बूढ़ में तू बियाह केला? हाँ तो नहीं करू, नहीं नहीं करू। बेटा पुतोह जवान घर में तू बियाह कर लेला? कैला नहीं रे, कैला नहीं करू। हाँ बुझै छलियै, बुझै छलियै पहिले से कि तोहर मन जे है से आकाश में है, ताहि दुआरे हमरा घर वाली ये मुड़ी पर नुआ ले, मुड़ी पर नुआ लिया ना। लै छी गिर पड़ी, हम तऽ सुनै के हम अथी भऽ गेलियै। बढ़िया सुनै छी। चोट लागि गेल हमरा। बुढ़वा के जे है से मन पहिले से बढ़ल छलै। हाँ कहिए ना। ई दुनू मौगी मर्दावा के है? हे, ये मेरा के बेटा है। छी? आ, ये मेरा पुतहु है। पुतहु छी आ बेटा है? हाँ। अच्छा यही बेटा पुतहु है। हाँ, हमको बना के नहीं देता था, इसलिए आपसे मैं ब्याह कर लिया। के तो या के तो या हम रोज रोज गोल गोल फुलल फुलल फुलका देगा। हाँ। आ वही में आलू के सब्जी बना के देगा। हमको मखान को खीर बना के हे खिलाया। ओते मखान के खीर आ तखान के खीर बनबैत रहिया, अगर बियाह केलह ने तो जा। कैला कैला तोरा नाम से जमीन है, तोरा नाम से प्रॉपर्टी हो रे। ए, चुपे रहिए। हाँ। चुपे रहिए। अब हम एता तोहर माय बन के आया है। हाँ। अब यहाँ पर हमार हे, हे, अधिकार हे, है। हमर माय। हाँ। हमर माय 5 साल पहले मर गेल है। अरे मर गया तो उसके लिए मैं छोड़ो ना, बियाह दोसर किया है, माय। मैं बियाह किया तुम्हारा माँ। देखा बाबू, क्या नौटंकी नहीं करा, कह देलिया बेटा पुतोह जवान घर में तू एहन करम करे छ, पूरा गांव के लोग सब की कहता? तोहर कि बुढ़ारी घर- में घिडारी केलकै का? तोहर हैं? घर वाली हमरा कहलको जो तोरा खाए ला नहीं देबो, एकरा कहलियो तोरा गोर पर गिराबू तो गोर पर गिराबू एकरा। ठीक है, हम ई घर के अथी नहीं, गार्जियन नहीं रहे। आय? भरि भरि दिन हम कमाइ छी हम ने। कभी पोखरी में डूब जाला ई त पोखरी में डूब हाँ। जतै। मुड़ी पर लुआ ले, मुड़ी पर लुआ लेना छै। गाय तोरे कारण जे है से आइ बुढ़बा बियाह केलकै, तोरे कारण। आँय कनी कही कि हम जैसे खाय ला मांगे ला गेली तऽ खाय ला नहि देला, ई केला ऊ केला, ताहि दुआरे बुढ़बा बियाह केलकै। आइ बढ़िया भेलौ ने, आइ भोगैत रह पूरा राजपाट जे है से लिख देतौ मौगी के नाम से। सबटा संपत्ति सब लिख देती धोछी के। हाँ तऽ अपना सब भीख रोड मांगिए पर कोटा चलि लऽ लऽ के आ रोड पर भीख मांगब। ये, तखन से तऽ समझ में नहीं अबै छलो। प्यार से कही ना बाबू। हे, आपस में बतिया रहा है मेरा बेटा पुतहु, इस सब को लेना। चलिए हे हे आय, हम कतौ ले काहे जाब टेंशन? कहि देलियो ने। हे एहन आइए। अरे अरे ए, सुनू ना। ए, हमर घर छै। आई चलो ओने जा। तोहर हाँ। घर है, तोहर घर। आ जब एगो बुढ़वा तुमसे खाना मांगा उस समय में ससुर जी खाना नहीं देगा। आ अब ब्याह करके आए आ गए हो, आ तब तो तू हमको घर से निकालता है, घर से। बाबूजी। हाँ कहा आब अभी अब बाबूजी का नहीं जाने छी हम, हमर बेटा पुतहु मरि गेल, मरि केहन गेल। बात करै छ? आँय, बेटा पुतहु मरि गेलै। हाँ हाँ सही कहता है। संध्या लगे कुदित रहले एहन त कुद। करम नहि कर, गलती भऽ गेलै हमरा और। गलती भऽ गेलै हमरा उठा, से, उठा। माफ कऽ देते ने उठ हमरा। त गलती भऽ गेल त ई महसूस तोरा करऽ पड़तौ। हम एकरा मांग में सिंदूर भरि देने छियै त ई तोहर साउस लगतौ। नहि, हमर सासु मरि गेल छै। अब हम गलती देखो, केलियै। आज से दोनों कान पकड़ो, जे बुढ़वा को खाने पीने में दिक्कत भी देगा तू लोग। नहि नहि नहि। नहि, हम कहाँ दिक्कत दै छी, ई मौगी दैत छै, ई मौगी। भेलौ ने बढ़िया भेलौ ने? आँय आब जे है से बियाह कऽ के एलौ तऽ बढ़िया भेलौ ने, फेर देबी दिक्कत। श्याम जी। हाँ कहिए। देखिए अपना लोग तो सब बात जानबे करते हैं। हाँ, हाँ, हाँ। अब ये लोग को अपना गलती का एहसास हो गया। लाइन पा गया, लाइन पा गया। लाइन पे आ गया। पोल खोल दीजिए, पोल। नहीं, समझाने दीजिए, समझाने हाँ, दीजिए, हम समझाइए। उसके बाद पोल खोलेगा। समझाइए। सुनिए, आज के बाद इनको खाने पीने रहने सेवा बर्दाश्त में कोई दिक्कत नहीं होना चाहिए। तुमको तो शर्म होना चाहिए आ? जे तोहरा माय मर गई आ तोहर बाप पोस पाल के बड़ा किया, बेचारा दुख दर्द सब सहा। देखियो। आ? लेकिन तू बेटा होकर के नहीं बाप को दर्द से समझा। बात नहीं। आ? हम ई मौगी के बात पर जे है ने हमर दिमाग काज नहि करै छल, मौगी के बात ज्यादा सुनै छलियै आ बाबू के दिक्कत होइ छलै की होइ छलै से हम ध्यान नहि सही रखै करता छलियै। है। अरे एगो माय बाप चार गो बाल बच्चा को पोस पाल के ना रख लेता है, दुख सुख काट के, लेकिन एगो बाप माय भारी पड़ माफ जाता कऽ है। दे बाबू, हमरा से गलती भऽ गेलै। तोरा हम कोनो माफ दिक्कत केने नहि छी। हुआ देबा, लेकिन एहन करम नहि करह, नहि तऽ जे है से लोक सब थू थू करता, थू थू ये करता। तोरा माफ केने छियौ। हाँ। तोरा कत्ता कत्ता नहीं पढ़लियौ, की की नहीं तोरा ला केलियौ, हम कत्ता कत्ता से नहीं तोरा मांग के लेने छियौ। हाँ? जब तुम लोग का कल ठिकाना लगिए गया तो हम जा रहा है। हम लोग शादी थोड़ी ना किया था, तुम दोनों को सबक सिखाने के लिए हम आए थे यहाँ पर। ई परीक्षा रहलियै, परीक्षा हमरा जमाना में होइत रहलियै बेटा। एकर मतलब तू दुनू शादी नहि केले छह? नहीं नहीं नहीं। के है? आय। हमरा अपने से आए है मोटका ढीर वाला एगो, हम जा रहा है अपना एकर घर। मतलब गाय बाबू के है। नाटक करने छल हाँ। अपना के सिखबै दुआरे। तो तो बढ़िया वाला बात ही ना कि शादी नहीं केने छी बाबू। माँ बाप के सेवा करो, मेवा मिलेगा। अरे माई बाप के चरणों में चारों धाम है, कतनो दुनिया उड़ लेगा ना तो ये हवेली ये देश दुनिया सब माई बाप के बनाल रहता है। इसलिए आज के बाद माता पिता को दुख नहीं देना, नहीं तो सारा घर द्वार प्रॉपर्टी से हाथ धो बैठोगे। हाँ, सुनिए आपको जा रहे हैं जो हम। पैसा हम सका रहे थे दे देगा, आप निकलिए। हमारे छोरा दूध पीने के लिए रोता भी होगा। ठीक है ठीक है। और अहाँ सब कथी देखै छियै? देखलियै हमर बाबूके जे है से हमर घरवाली कते दुख दै छलै, ताहिके कारण जे है से हमर बाबू ई कदम उठेने छलै। लेकिन तऽ शुक्र मनाउ कि हमर बाबू जे है से काबिल छलै, ताहि दुआरे बियाह नहि केलकै, सिर्फ हमरा सबके सबक सिखबैके लेल एहन कदम उठेलकै। बाद बाकी जे है से एना नहि करैके चाही। अगर बाप माय बूढ़ पुरान भऽ जाइ छै तऽ ओकरा दिक्कत नहि दियौ। बाद बाकी जे है से जखन माता पिताके जे भी जरूरत होइ छै पूरा करियौ, ई नहि कि जे है से ओकरा ललकारि कऽ भगा दियौ। नहि कहै छै कि बूढ़मे लोक जे है से धिया पुता सब बढ़ि कऽ भऽ जाइ छै, तऽ आब जेहने धिया पुता सब बाप माय पोसि पालि कऽ जवान करै छै तेहना बूढ़मे जे है से अहाँ सब कदर करियौ, ई नहि कि भुला दियौ। आ बाद बाकी ई वीडियो अगर नीक लागल हैत तऽ लाइक कऽ देबै, चैनल पर नया छै तऽ सब्सक्राइब कऽ देबै, साथमे शेयर दबाके करब। चलू इएहके साथ जय मिथिला जय मैथिली।